सब गोटाके नमस्कार, जय मिथिला। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। आइ भोरसँ लगातार जे खबर एगो आबि रहल यऽ और हमहूँ सब महाप्रयागराज कुंभ पर बराबर अहाँके अपडेट दैत छी। एहिसँ पहिने कहलहुँ 47 लाख, आब जे छै से 12 बजे तक जे रिपोर्ट आयल हँ 50 लाख लोग जे छै स्नान कऽ देलथि आइ। लेकिन मौनी पूर्णिमाके 12 तारीखके छै, ओहिमे लाखोके संख्यामे जे छै से लोग जे छै से एखन तक अहाँके काल्हि संडे रहै और आइ जे छै से अहाँके जे जाम और जे स्थिति जे सामने भेटल हँ, जे विजुअल हमरा सबके आयल हँ सोर्सेससँ, अहूँ सब गोटाके आश्चर्य लागल जे 15-15 किलोमीटर तक लोग जाम लागल छै और केना जे छै से ट्रैफिक रेलवे जंक्शन पर एहन भीड़ तऽ मौनी अमावस्याके उपलक्ष्यमे छै और एहन जे छै से अहाँके अमृत स्नान दिनो नहि रहै। तऽ हम किछु वीडियो भेज रहल छी, अहाँ सबके बगलमे चला रहल छी, से अहूँ सब गोटाके आश्चर्य लागत। सरकार कतबो अपन प्रशंसा कऽ जाय, कतबो अपन जे छै से वाहवाही लूटि जाय, नेता प्रतिपक्ष अखिलेश यादव समाजवादी पार्टी यूपी सेहो कहलखिन हँ सरकार अपने आपके पुलिसकर्मी बनै छै, सब सरकार अपने आपके डॉक्टर बनै छै, सरकार अपने आपके जे छै से योगी आदित्यनाथ जे छै से अहाँके साधु बनै छथि। लेकिन सवाल ई छै जे पिछला 24 घंटासँ जे प्रयागराजसँ जे भिजुअल आबि रहल छै, जे फोटो आबि रहल छै, से काफी शॉकिंग न्यूज यऽ। स्टेशनसँ स्टेशन आओर ओकर परिणाम जे छै से महाप्रयागेराज नहि, ओकर परिणाम ओकर उपलक्ष्य जे छै से अहाँके बगलके जे दूगो धाम छथि, अयोध्या आओर अहाँके काशी विश्वनाथके जे फिजो जे विजुअल जे आबि रहल यऽ, काशियोमे 5 किलोमीटर 7 किलोमीटर तक लोक जे छै से पैदल लाइन लागल छै। सबसँ बड़ी महाप्रयागराजमे जे रायबरेलीसँ जे एतै बसेस आओर जे बसेस अहाँके प्रयागराजके सँ जा रहल छै आओर जे अहाँके इलाहाबादसँ प्लस जे अहाँके बनारससँ जे आबि रहल छै, सॉरी इलाहाबाद प्रयागराज कहियौ, ओकरे नाम कहियौ, इलाहाबाद कहियौ, प्रयाग बात एके हेतै। तऽ जे बस अहाँके बनारससँ प्रयागराज आबि रहल छै आओर जे बस रायबरेली रूटके छै, जे अहाँके कौशम्बी रूटके छै, लगातार 15-15 किलोमीटर तक रेडियसमे जे छै से काफी जे छै से अहाँके भीड़ आ संख्या। आ सबसँ बड़का जे जामके 2-3 गो कारण छै, जाहिमे पुलिसके अफसर प्लस जजो सब जे छै से अहाँके काफी मात्रामे जे छै से अहाँके संज्ञान लेलथि आओर काफी जाममे 4 किलोमीटर 5 किलोमीटरके रेडियसमे खुद जज पुलिसकर्मियो सब परेशान छथि। 2-3 गो ओहिमे जे छै से जे कारण भेलै हँ, जामके जे पता लागल हँ, कारण जे सबसँ बड़ा कारण छै अहाँके नया पुलके कऽ देनाइ प्लस ट्रैफिक पुलिसके खुद नहि समझमे आबि रहल छै कि हम केम्हर वन वे करियै, केम्हर टू वे करियै। आओर सवाल ई छै कि लाखोके संख्यामे काल्हि संडे रहै, एक दिनके बाद आइ 10 तारीख छै, परसू खना मौनी अमावस्या छै, तऽ लगातार जे लाखोके संख्यामे 50 लाख लोक एखन तक आइ तक स्नान कऽ चुकल हँ। 12-1 बजे तक घटना यऽ, लेकिन एखन जे छै से भरि राति दिन बाँकी यऽ, तऽ उम्मीद यऽ जे 40-50 लाख लोक आओर करत। लेकिन सङ्गे सङ्गे मौनी अमावस्याके लए कऽ 12 तारीखके लए कऽ जे सरकार जे पहल केलकै हँ, सरकारके जे स्थिति छै, सङ्गे सङ्गे वी I P मे आइ बात करू तऽ राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू सेहो जे छै से आयल रहथि आओर ओहो जे छै से स्नान केलथि। तऽ महाप्रयागराजसँ ई विजुअल हमरा सबके आयल रहथि, हमर सबके कर्तव्य बनी अहाँ सब गोटाके अपडेट कऽ दी। अहाँ कुम्भके रास्तामे छी आओर जे ट्रेनसँ जे फोटो जे विजुअल आयल यऽ, काफी जे छै से शॉकिंग यऽ, काफी हिलबैवला यऽ। तऽ सबगोटा अहाँ ई विजुअल देखू आओर यदि अहाँ कोशिशमे छी, लागल छी, जाइके प्रयास छी, तऽ कनि सेफ मोडमे जाउ। आओर ट्रेन सबके स्थिति काफी संख्यामे यऽ, काफी जे छै से जे भी ट्रेन अहाँके प्रयागराज जा रहल यऽ, दिल्ली होइत या बम्बइसँ भी जे भाया पटना होइत, जे भी ट्रेन यऽ ओ ट्रेनमे ए सी के स्थितियो खराब छै, जनरल आओर स्लीपरके तऽ बात छोड़ि दियौ। सबगोटाके धन्यवाद। ई रहए महाप्रयागराजके अपडेट आओर खबरपर हमरा सबके ई जे किछु विजुअल आयल हँ ड्रोन कैमरासँ ऊपरसँ जे लेलियै विजुअल, देखू सबगोटाके आशीर्वाद दियौ। जय मिथिला, जय बिहार, धन्यवाद।